जय मिथिला जय मैथिली। हम सचिन मैथिल अहाँ सब गोटाके प्रणाम करै छी और आइ फूलके नजारा अहाँ सबके बीच देखा रहल छी और अहाँ सब कमेंट बॉक्समे बताबी कि अहाँ सबके फूल केहन लागल। देखियौ फूलके नजारा और अहाँ सब देखियौ एहन सुन्दर फूल। देखियौ गेंदाके फूल एहन सुन्दर फड़ल छै और अपना मिथिलामे एहन सुन्दर फूल सब से पूजा भऽ रहल छै और एहन सुन्दर देखियौ गुलाबोके कनि मनि फूल फड़ै छै और डेली एकटा ने एकटा निकैले जाइ छै। ई गुलाबके गाछ भऽ गेल और अहाँ सबके देखियौ ई नजारा बहुत सुन्दर नजारा छै। अहाँ सब देखियौ आ कमेंट बॉक्स में बताबू कि अहाँ सबके फूल केहन लागल और अहाँ सब एक बेर कमेंट बॉक्स में बताबी। जय मिथिला जय मैथिली। एनाहिते नया नया वीडियो सब लऽ कऽ अबैत रहै छी अहाँ सबके मनोरंजन करऽ के लेल। अहाँ सब देखी और अहाँ सब एहि वीडियो के शेयर जरूर करब। अहाँ सबके नीक लागत तऽ देखियौ केहन सुन्दर फूल छै। देखियौ वाह गजब के फूल छै और एकर गमक बहुत सुन्दर छै। अहाँ सब लाइक करू, सब्सक्राइब करू आ शेयर करू। धन्यवाद। जय मिथिला जय मैथिली जय जानकी जय बाबा विद्यापति। धन्यवाद।